जय मिथिला, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। एक बेर फेर अपने लोकनि के स्वागत कऽ रहल छी दरभंगा एयरपोर्टसँ। जी हाँ, दरभंगा एयरपोर्ट जाहि लऽ कऽ हमसब लगातार आवाज उठबैत एलहुँ हेँ जे यात्री सबके जे सुविधा छनि ताहिमे बहुत रास चीजके कमी छलै। 2 साल लगभग होबयवला छै आओर ताहिके बावजूद जे छै जे तरहक दिक्कत यात्री सबके होइत रहनि, ताहिके बाद अपने सब देख सकै छियै जे ई नवनिर्मित जे पुल छै, हालाँकि एखनो निर्माणाधीन छै, पूरा तरहसँ बनि कऽ तैयार नहि भेलैए, लेकिन हम कहबनि सहयोगीके कि जे शेड जे छै से एहिपर डालि देल गेल छै आओर एखन तक हालाँकि चालू नहि कयल गेलैए, एकर गेट एखन तक खुललैए नहि यात्री सब लए, लेकिन शेड डालि देल गेल छै, जाहिके बात हमसब लगातार करैत एलहुँ अपन हर वीडियोमे कि यात्री सब लए एटलीस्ट टेम्प्रोरी जे शेड छै से दऽ कऽ हुनका सबके जे दिक्कत छनि तकर कमसँ कम जे सॉल्यूशन छै से निकालल जाय। तऽ ओहिपर काज जे छै से भऽ चुकल छै लगभग आओर हमरा लागैत अछि कि 10-20 दिनमे एकर ई चालू भऽ जेबाक चाही। 8 नवम्बर 2020 जखन ई एतऽसँ हवाई यात्रा शुरू होइ छै, एन डी ए के गठ एन डी ए के सरकार छलै, डबल इंजनके सरकार, आओर तखन ताहिमे एहि एयरपोर्टके जे छै से शुरू कयल जाइ छै आओर आब सरकार जे छै महागठबंधनके भऽ गेलैए, तऽ की एहि एयरपोर्टसँ जुड़ल जे सुख सुविधा सब छै ताहिपर की सरकारके आब नजर रहतनि या फेर ई केन्द्रीय आओर राज्य सरकारके जे अपन बीचके जे तनाव छै ताहिमे फेरसँ एक बेर मिथिलावासी पीछा भऽ जेतथि, या मिथिलाके जे उन्नति हमसब देख रहल छलियै जे एयरपोर्ट, ताहिके बाद एम्स आओर बहुत तरहक जे आगू बढ़ैत कदम देखा रहल छलै से की रुकि जायत वा ओहिपर काज होइते रहतै? कियाकि भूमि अधिग्रहणके जहाँ तक बात छै से राज्य सरकारके अन्दरमे छनि। 78 एकड़मे से 24 एकड़ जमीनके जे छै से 24 एकड़ जमीनके अधिग्रहण भऽ गेल छै, लेकिन एखनो 54 एकड़ जे छै से बाकी अछि। तऽ एहिपर राज्य सरकार कतेक सतर्कतासँ काज करता ई तऽ आबयवला समय बतायत। हालाँकि दरभंगाके जे सांसद छथि गोपालजी ठाकुर से काल्हिओ सिविल एविएशन मिनिस्टर ज्योतिरादित्य सिंधियासँ भेँट केलथि हँ आओर एयरपोर्टसँ जुड़ल जे सुख सुविधा सब छै, जे टेम्प्रोरी नीड छै, ताहिपर बात केलथि हँ आओर एकर उन्नति करऽके जे रास्ता छै ताहिपर कोशिश केलथि हँ फेरसँ एक बेर सिविल एविएशन मिनिस्टरके जगाबऽके। तऽ देखा ई देखऽवला बात हेतै जे आगू आबऽवला समयमे एयरपोर्ट पर कतेक काज भऽ रहल छै वा मिथिलासँ जुड़ल जे उन्नतिके काज सब छै, जे कदम आगू बढ़ि रहल छलै से कतेक आगू जायत, ई राज्य सरकार कते एहिपर ध्यान दै छथिन, महागठबंधनके सरकार एहिपर कते काज करै छथि, ई आबऽवला समय बतायत। लेकिन एकटा एयरपोर्ट भेलासँ जतेक सुविधा एहि आसपासके जिलाके लोक सबके भेलनि हेँ आओर ताहिसँ आगू जे भविष्य देखा रहल छलै जे आइ एम्स अगर बनि जाइ छै तऽ दिल्लीके एम्ससँ जे डॉक्टर अगर एथिन तऽ फेर एयरपोर्टके कतेक बड़का भूमिका ओहिमे छै। या फेर उद्योगके बात करी तऽ जखन एतऽ उद्योग बढ़तै आगू, अगर औद्योगिक कोनो विकास होइ छै तऽ ओहिमे एहि एयरपोर्टके बहुत बड़का भूमिका छै। तैँ आशा करै छी जे सरकार एहिपर, राज्य सरकार होइत या केन्द्र सरकार, एहिपर जरूर ध्यान देथिन, कियाकि उड़ान स्कीमके तहत दरभंगा एयरपोर्ट अपन बहुत बड़का जे छै से जगह स्थापित केलक आओर ई एहि बातके दुहाई केन्द्र सरकारसँ लऽ कऽ राज्य सरकारके हर नेता दऽ रहल छथि। तैँ जरूरत छै जे एहिपर जरूर ध्यान दियौ, कियाकि एतऽ एतुका जे मिथिलावासी सब छथि हुनको बहुत बड़का सहयोग एहिमे रहलनि हेँ आओर हुनकर सबके जे सुख सुविधा छनि ताहिपर जरूर ध्यान देल जाय। हालाँकि एखनो जे ई पुल छै या शेडके जे साइड वॉल सब छै से देनाइ बाकी छै। हमरा लागैत अछि जे एखनो एहिमे किछु काज जरूर बाकी छै आओर ई देखऽवला बात छै जे आओर परमानेंट टर्मिनलके जहाँ तक बात करी ओहो कहिया तक बनि कऽ तैयार हेतै या एहि एयरपोर्टसँ जुड़ल आओर जे काज सब छै से कहिया तक हेतै से देखऽवला बात छै। आओर आगू जे जाकऽ अपने लोकनिके इहो देखायब जे टेम्प्रोरी जे पार्किंगके व्यवस्था छै सेहो एतऽ कऽ देल गेलैए। हम कहबनि सहयोगीके कनि चलि कऽ देखाबऽ लए। आओर रोडके ठीक ओहि कात जे छै से पार्किंगके व्यवस्था कयल गेलैए टेम्प्रोरी पार्किंगके। जखन परमानेंट टर्मिनल बिल्डिंग बनि जेतै तऽ फेर सब किछु जे छै से दोसर तरफ चलि जेतै आओर जतऽ जगह छै जे जमीन अधिग्रहण कयल जेतै ताहिपर सब किछु बनतै परमानेंट। बट एखन टेम्प्रोरीके बात करी तऽ जहिना पर टेम्प्रोरी शेड लगलैए आओर यात्री सबके सुविधाके देखैत हल्का ओहिपर ध्यान देल गेलैए, तहिना टेम्प्रोरी पार्किंगके व्यवस्था सेहो रोडके ओहि कात कयल गेलैए, ताकि जे जाम छै, ट्रैफिक जाम भऽ जाइ छलै बहुत रास, जखने फ्लाइट लैंड करै छै ताहिके बाद यात्री सब जहन बाहर आबै छथि हुनका सबके लै लए जे गाड़ी सब आयल रहै छै, चाहे ओ कैब या प्राइवेट कार किनको आबै छनि, तऽ जाहि तरहके भीड़ एतऽ जाम लागि जाइ छै तऽ जे एतुका मूल निवासी छथि या फेर एतुका जे लोक छथि हुनको सबके दिक्कत के सामना करऽ पड़ै छलनि, कियाकि एहि तरहसँ अगर जाम लागि जाइ छलै ओते रास गाड़ीके तऽ यातायातमे बहुत बेसी दिक्कत होइ छलै। तऽ देख सकै छी अपने सब जे ई टेम्प्रोरी जे अहाँके पार्किंगके एरिया छै, ओ बनायल गेलैए। आओर बता दी कि बिहार सरकारके वन विभागके ई जमीन छलै, जाहिपर ई टेम्प्रोरी पार्किंगके अथी बनायल गेलै, फैसिलिटी देल गेलै एखन फिलहाल लेल, जे जे भी केओ अपन लोकके एतऽसँ लै लए आबै छथि एयरपोर्टसँ, तऽ फेर गाड़ीके एतऽ राखि कऽ पार्किंगमे तखन जे छै, ताकि रोड जे छै, कियाकि बहुत जे चालू रोड छै आओर एहिपर हजारोके संख्यामे गाड़ीके यातायात रहै छै, नहि कि सिर्फ एयरपोर्टसँ जुड़ल गाड़ीके, तऽ बाँकी आओरो बहुत जे एतुका लोक छथि या आओरो बहुत काजसँ लोक आबै जाइ छथि, तऽ ओहि चीजके फ्री करऽ दुआरे एतऽ टेम्प्रोरी पार्किंगके व्यवस्था कयल गेलैए। तऽ आओरो मिथिलासँ जुड़ल न्यूज लऽ कऽ अपने लोकनिके सोझा अबैत रहब। सहयोगी राजीव चौधरी संग हम Sneha Jha, Darbhanga airport, Darbhanga. Perfection IAS UPSC for BPSC foundation classes के लिए समर्पित संस्थान। यहां आपको UPSC selected and interview appeared faculties द्वारा गाइड किया जाता है। Separate batches for Hindi and English medium। 65वीं और 64वीं बीपीएससी एग्जाम में 69 और 107 रिजल्ट्स हासिल किया है परफेक्शन आईएएस टीम ने। Perfection IAS, Kumar tower, boring road, Patna.